आज का दिन सनातनियों के लिए कितना बड़ा दिन है? बहुत बड़ा दिन है। हम लोग बहुत नसीब वाले हैं कि ये दिन हम लोगों ने देखा है। बड़ा इतिहास रचा जाएगा। 500 साल के बाद हमारे घर राम पधारे हैं। जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कर रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। 22 जनवरी 2024 जेकि सम्पूर्ण देश, सम्पूर्ण सनातनी हिन्दूके लेल एकटा ऐतिहासिक क्षण सिद्ध भेल अछि। अयोध्यामे भव्य राम मन्दिर बनि कऽ तैयार अछि। ओहिठाम रामलला विराजमान छथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा ओहिठाम प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम भऽ चुकल अछि। सम्पूर्ण देशमे हर जगह जे जतहि छथि ओहिठामसँ अपना स्तरसँ बनेबाक प्रयास कऽ रहल छथि। श्रीराम ज्योति जे नरेंद्र मोदी जीके आह्वान पर सम्पूर्ण देश विदेशमे जराओल जा रहल अछि राम भक्त द्वारा, एकर उत्साह देखते बनैत अछि। ई उत्साह हम एखन मुम्बईमे दहिसर नरेंद्र कॉम्प्लेक्स जे एकटा सोसाइटी अछि जाहिठाम हम निवास करै छी, ओहिठाम सम्पूर्ण सोसाइटीके रहवासी द्वारा 21,000 दिया जरेबाक संकल्प लेल गेल छल जे आइ पूर्ण भेल। जय श्री राम, बोलो हर हर। आजुक ई दिन सम्पूर्ण सनातन धर्मी, सम्पूर्ण हिन्दू समाजके लेल एकटा ऐतिहासिक दिन सिद्ध भेल अछि। वर्षों वर्षक प्रतीक्षा एवं कठिन संघर्षक पश्चात हमरा सब रामललाके हुनका मन्दिरमे प्रतिष्ठित देख रहल छी। प्राण प्रतिष्ठासँ पूर्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लगातार मंदिर मंदिर जाकऽ पूजा अर्चना कऽ रहल छलथि। पीएम मोदी द्वारा 22 जनवरी के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के लऽ कऽ श्री राम ज्योति देशक हर घर घर मे जरेबाक आह्वान सेहो कयल गेल छल। अयोध्याक भव्य राम मंदिर मे प्राण प्रतिष्ठाक आयोजन करोड़ों लोकक लेल भक्ति आ आस्था सँ भरल क्षण छल जे लगभग 500 वर्षक प्रतीक्षा संगहि कठिन संघर्षक उपरांत आयल अछि। तैं पीएम मोदीक आह्वान पर सम्पूर्ण देश संगहि विदेशमे सेहो श्रीराम ज्योति जरा प्रभु श्रीरामक स्वागत कयल गेल। ओना तऽ अयोध्यामे रामललाक भव्य मंदिर उद्घाटन कार्यक्रमके लेल देश विदेशसँ अनेको संत महापुरुष एवं प्रसिद्ध व्यक्तित्व पहुँचल छलाह, मुदा जे अयोध्या नहि पहुँचलथि, जे अपना घर पर रहलथि, ओ अपने घरसँ जे जतय रहथि ओहिठामसँ एहि कार्यक्रममे अपन सहभागिता प्रस्तुत कयलनि। श्रीराम ज्योति जरा देश देशमे हर जगह हर स्थान पर दीपावली सनक पर्व मनाओल गेल। हर मन्दिरमे आरती, कीर्तन, भजन एवं अष्टजामक कार्यक्रम हर जगह मनाओल गेल, हर जगह आयोजित कयल गेल। लागल जेना देश पुनः एक बेर सनातनके तरफ लौट रहल अछि। जय श्री राम, बोलो हर हर, बोलो। सनातनियों के लिए कितना बड़ा दिन है? अरे बड़ा त्योहार है, एकदम जबरदस्त, दिल खुश कर दिया। बोलो जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की जय। नमस्कार। आज का दिन बहुत ही पावन पवित्र है जो 500 साल के बाद आया है। 500 साल के बाद, 80 लड़ाइयों के बाद, बहुत बड़ी तपस्या के बाद आज का दिन आया है और हमारी एक ही जनरेशन है जो हम देख सकते हैं इस प्राण प्रतिष्ठा, भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव को हमने अपने आंखों से देखा है, तो हम बहुत भाग्यशाली है। Thank you. जय श्री राम। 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 500 वर्षों का इंतजार हम आज किया हमने। हमारा प्राइम मिनिस्टर मोदी जिंदाबाद। वाहेगुरु का खालसा, वाहेगुरु की फतेह। आज का जो है उपलक्ष्य है बहुत ही अच्छा है। अपने जो हमारी परंपरा है उसको फिर से हम याद करें। अपने जो नए कल्चर को हम लोग अपना रहे थे, अपना पुराना कल्चर जो हमारा धार्मिक कल्चर है उसको बच्चे अपनाएं और जो राम के बारे में, रामायण के बारे में, महाभारत के बारे में ज्ञान एकत्र करें और हमारे धर्म को आगे बढ़ाएं। धन्यवाद। धन्यवाद। राम मंदिर बना अयोध्या में, प्राण प्रतिष्ठा हुआ, इसके संदर्भ में आप कुछ बोल सकते हैं? अभी दो शब्द भी यहाँ पे कहने के लिए काफ़ी अधूरे होंगे। आप जैसे देख रहे हैं कि यहाँ पे पूरा मंगलमय वातावरण हो गया है। हमारा ये नरेंद्र कॉम्प्लेक्स अयोध्या नगरी से कहीं कम नहीं लग रहा है। आप चारों तरफ देखोगे सारी ओर दिवाली का माहौल है, सब जगह पे खुशी है। ऐसे लग रहा है बात करते वक्त भी रोंगटे खड़े हो गए कि साक्षात प्रभु राम जी यहाँ पे आए हैं, पधारे हैं और उनकी कृपा दृष्टि हम सब पे ऐसे ही बनी रहे, यही प्रार्थना हम इस अवसर पर करते हैं। Thank you. Complex में एहिठाम भगवानक पूजा भेल, सुंदरकांड के पाठ भेल और भक्तगण एहिठाम लाइन लगा कऽ भगवानक दर्शन के लेल तत्पर छथि, तैयार छथि। सब गोटे भक्तिमय माहौल अछि। सब गोटे हंसी खुशीसँ एहिठाम भगवानक उत्सव मनेबाक लेल तैयार छथि। अहाँ देख सकै छी पीछा लाइन। 500 वर्षों के बाद यह दिन आया है। सनातनियों के लिए कितना बड़ा दिन है, आप इसे किस तरह से देखते हैं? देखिए, जो उमंग है लोगों में और जो उत्साह है वो बता रहा है कि ये 500 साल के बाद जो उत्साह हुआ है, जो मोदी जी ने किया है, सबसे श्रेय उनको ही जाना चाहिए और बीजेपी को जाना चाहिए। जो आज उत्साह देख के ऐसा लग रहा है कि हर सोसाइटी में जहाँ देखिए, जिस तरह से देखिए, राम नाम का जयकार हो रहा है। यानी हम लोग, इन्होंने सनातन को एकदम जगा दिया है। जो हम लोग सोए थे वो आज जग गए हैं, सबके मुंह में राम आ गए। तो कहते हैं ना, राम राज्य बैठे उतर लोका, हर्षित भयो गौ सब शोका। तो ऐसा लग रहा है कि सब लोग अपना दुख और गम भूल के सब लोग एंजॉय कर रहे हैं, सब लोग उत्साह मना रहे हैं और देश के लिए आज सांस्कृतिक आज़ादी का दिन है, ऐसा हम लोग मानते हैं, लेकिन विपक्ष का आरोप है कि मोदी जी धर्म और राजनीति को मिक्स कर रहे हैं। इसको आप किस संदर्भ में लेते हैं? देखिए, विपक्ष का काम ही है, विपक्ष तो हरदम रहता ही है अपोजिट में। उसको हम लोग ज़्यादा ये नहीं दे सकते, क्योंकि बोलने वाले तो बहुत कुछ बोलते हैं। अगर कोई इंसान अच्छा काम करता है तो पीछे बोलने वाले बहुत लोग होते हैं। इसलिए बोलने वाले को छोड़ दीजिए, मगर जो उत्साह, जो उमंग, जो खुशी लोगों में आया है वो देख के हम लोग फूले नहीं समा रहे हैं। बहुत उत्साह है। जय श्री राम। जय श्री राम। मोदी जी के आह्वान पर घर घर श्री राम ज्योति जलाया गया, पूरा देश अयोध्या है। इसको आप किस तरह से देखते हैं? हम इसे बहुत अच्छा समझते हैं। ये पूरा भारत राममय हो गया है। हाँ, धन्यवाद। जय श्री राम। जय श्री हमरा संग बहुत रास नारी शक्ति छथि जे नारीक प्रतिनिधित्व कऽ रहली है। एहिठाम 21,000 दिया जरेबाक कार्यक्रम जे संकल्प लेल गेल छल सोसाइटी के द्वारा, ओहिमे हिनकर सबके बहुत पैघ योगदान छनि। चाहब जे नारी शक्तिसँ किछु बात करी। आज का दिन सनातनियों के लिए कितना बड़ा दिन है? बहुत बड़ा दिन है। हम लोग बहुत नसीब वाले हैं कि ये दिन हम लोगों ने देखा है। बड़ा इतिहास रचा जाएगा। 500 साल के बाद हमारे घर राम पधारे हैं। हम लोगों का नसीब है कि कि ये हम दिन हम लोगों ने देखने देखा है और आज हमारे नरेंद्र और कॉम्प्लेक्स में हमारा अयोध्या जैसा बना नसीब हुआ है। बहुत अच्छा है। प्रधानमंत्री मोदी के द्वारा जे आह्वान कयल गेल हर घर अयोध्या, हर घर श्री राम ज्योति जरेबाक, ओहिठाम एकटा नीक उदाहरण प्रस्तुत कऽ रहल छथि एहिठाम के नारी शक्ति। आज का दिन जो है हमारे लिए बहुत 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 बड़ा दिन है। हम पहले देखा मंदिर तोड़ते हुए, फर्स्ट टाइम हम लोग अयोध्या में इतना बड़ा अचीवमेंट हम लोगों ने देखा और पूरा इंडिया, इंडिया क्या, पूरा वर्ल्ड ऑलमोस्ट इसमें शामिल हो गया। सब एंजॉय कर रहे हैं, सब बहुत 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 खुश है। सदियों, सालों साल ये दिन जो है ना इतिहास के पन्ने में लिखा रहेगा। हम उसमें भागीदार है, ये हमारा परम सौभाग्य है। और हमारा नरेंद्र कॉम्प्लेक्स इसमें बहुत अच्छे से एंजॉय कर रहा है और ये दिन हम लोग कभी भी नहीं 500 सालक निश्चित रूपसँ प्रतीक्षा अछि। एहिठाम ई सब बहुत नीक बात कऽ रहल छथि, लेकिन प्रधानमंत्री मोदी पर धर्म और राजनीति को मिक्स करने का आरोप लगता है, इसके बारे में? नहीं नहीं, इसमें राजनीति जरा सा भी नहीं है। इसमें मोदी जी ने जो किया वो बहुत बड़ा काम किया, बहुत बड़ा काम किया मोदी जी ने जो किया, इसमें कोई राजनीति नहीं है। और ये जो लोग बोल रहे हैं ना, इसमें मेरा ये खुद का ओपिनियन है ना, जो इसमें पैसा खर्चा हो रहा है ऐसा नहीं, इसमें बिजनेस भी हो रहा है। कितने लोगों को बिजनेस मिला, ये जो हम दिया जिला, ये मिठाई, ये फूल, ये मंदिर, ये जो मंदिर बना, इमारत बना इतना बड़ा, कितने लोगों को काम मिला, कितना पैसा कितने लोगों को मिला। ये कोई भी फिजूल खर्चा नहीं है, ये बहुत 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 बड़ा क्रियाकांड है। ये मोदी जी का जय श्री राम। कहा जा रहा है हमारी आज़ादी 1947 को मिली, लेकिन आज हमारे लिए सांस्कृतिक आज़ादी का दिन है, इसके संदर्भ में आप इसमें इतने सालों हम लोग दिवाली कर रहे हैं, लेकिन ये जो आज है वो दिवाली से भी बढ़कर है। और इसमें कोई मोदी जी ने राजकारण नहीं किया है, जो भी किया हिंदू धर्म के लिए किया, और सारे हिंदूवासी इतने खुश हैं, सनातन धर्म बहुत बहुत सारे खुश हैं। और हमारे ये बिल्डिंग है वो कॉस्मोपॉलिटन नहीं है, पूरा हर जाति के धर्म के लोग हैं, लेकिन सब मस्त सब सब एंजॉय कर रहे हैं, शामिल कर रहे हैं। तो ये बहुत बड़ी दिवाली हमारे लिए है। और हमारे घर, हमारी छोटी सी झोपड़ी में राम पधारे हैं, रामचंद्र सिया राम। नारी शक्ति सेहो कोनो मामला में कतौ कम नहीं छथि, प्रदर्शित कर रहल छथिन हिनकर सबके विचार, जेकि धर्म, राजनीति और सनातन सभ्यता पर अपन वक्तव्य दऽ कऽ हम चाहब जे दू शब्द बोलिए। दू शब्द आज के दिन के लिए। आज का जो दिन है वो बहुत सालों के बाद में आया हुआ है, क्योंकि आज ही नहीं, ये लगातार कई सालों से जो राम मंदिर होना चाहिए अयोध्या में, ये कई सालों से इसके लड़ाई होती रही है और काफ़ी बलिदान गए हुए हैं इसमें। तो उसके अनुषंग से जो आज का दिन है वो सचमुच श्री राम हमारे घर पे, हमारे देश में, हमारे दिलों में आए हुए हैं। जय श्री राम। प्रधानमंत्री मोदी के यह संकल्प छलनि कि हर घर अयोध्या, श्री राम पधार चुके हैं, रामलला विराजमान हो चुके हैं, घर घर दिवाली मनाई जा रही है। आ सब देशवासी के 22 जनवरी के हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद। महादेव। एहिठाम बहुत राम भक्त बैसल छथि, उपस्थित छथि। हम चाहब जे किछु बात करी हिनका सबसँ। आज का दिन तो पूरे देश के लिए एक ऐतिहासिक ही नहीं, सांस्कृतिक और सभ्यता का सर्वप्रथम पहचान है। लेकिन आज जो हम अपने परिसर में कर रहे हैं, ऐसा लग रहा है कि आज मेरा राम राज्य आ गया है और यहाँ पर राममय हो गया पूरा परिसर, पूरा एक नरेंद्र कॉम्प्लेक्स का परिसर राममय दिख रहा है। अभी बात हो रही है कि भाजपा और बाकी नेताओं के द्वारा कि धर्म और राजनीति अलग अलग होना चाहिए, इसमें आप क्या सोचते हैं? ये तो एक एक ऐसा विषय है जिससे इसको हम कोई राजनीतिक या धार्मिक अलग नहीं कर सकते, क्योंकि यह राजनीति इससे बहुत दूर हो गई है, बहुत दूर छूट गई है। इतना लोग अंदर से राममय हो गए हैं कि इसमें राजनीति का कोई तिनका भी समा नहीं सकता, इसमें कोई राजनीति नहीं। श्री राम ज्योति जरेबा में बहुत करके आए हैं, अच्छा, बिहार से चल कर आए हैं यहाँ तक। ये बिहार से चल कर आए हैं। बहुत पूरा दुनिया लग रहा है कि राममय हो गया। आज का दिन हर सनातनियों के लिए बहुत बड़ा दिन है। यहाँ पे बहुत सारे लोग हैं। मैं चाहूँगा अपनी अपनी दो दो बातें श्री राम जी के बारे में, श्री राम माता जानकी के बारे में। पांडे जी आप कुछ बोलिए। जय श्री राम। हम लोग काशी से चल के आए हैं, यहाँ मुंबई में दहीसर में नरेंद्र कॉम्प्लेक्स में सामने यहाँ का उत्सव ऐसा लग रहा है कि पूरा राममय हो गया है। इसलिए हमारी एकता और अखंडता का 11,000 दीपोत्सव के साथ में दिया जला के ये प्रस्तावित कर रहे हैं कि जय श्री राम का घोष इंडिया के हर कोने कोने से निकल के जय श्री राम। उत्सव माहौल है यहाँ पर, आप देख रहे हैं कैसा हो रहा है। हम चाहब जे एहिठाम का एकटा श्री राजेश चौधरी जी छथि जे 21,000 दिया जरेबाक एहिठाम संकल्प लेलनि, चाहब जे हुनको से बात करी। 21,000 दिया जलाने का संकल्प आपके मन में कैसे आया? हम लोग के वॉकिंग ग्रुप के हिसाब से संकल्प आया करके, दोस्त लोग में बातचीत हुई करके, भगवान राम का माहौल है और उसको मनाना है। आज राम में पूरा हिंदुस्तान है, हमारा नरेंद्र कॉम्प्लेक्स है। जय श्री राम। सर बस यही है कि ऐसे हर दिन दिवाली बने तो मजा आए, राम के राममय होके। जय सिया राम।